आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ। आजुक दिन हमरा सब दोसर तिमुथियुसक पोथी के 2 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ 14 पद के देखब। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एकटा पूतक जकाँ हमरा सब गोटेके काज करबाक अछि। एहि बातक ऊपर आजुक दिन पवित्र पोथी में जोर देवल गेल अछि। तहन अहाँ हमरा संगे देखियौ दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 1 पद के। एहिठाम एहि तरह संबोधन कयल गेल अछि, हे हमर पुत, ओहि अनुग्रह में जे मसीह यीशु में छथि बलवंत भऽ जाउ। एक बेर आर देखियौ, हे हमर पुत, ओहि अनुग्रह में जे मसीह यीशु में छथि बलवंत भऽ जाउ। पौलुस अपन प्रवचनक प्रथम स्वरूपक एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि जे हे तिमुथियुस हमर पुत, ओ हुनक दैहिक रूपेँ सन्तान तऽ नहि छलाह, पूत तऽ नहि रहथि, मुदा ओ हुनका अपन बेटेक जकाँ मानैत छनि, तेँ ओ बेर-बेर हुनका अपन बेटा बाजि कऽ सम्बोधन कऽ रहल छथि। एहि अभिव्यक्तिके आजुओक युगमे हमरा लोकनि देखैत छी गामपर, घरपर, नगरिपर कि लोक जे बुझैत छथि कि हमर सन्तानेके उमरके थिकाह, हुनका लोक बेटा-बेटी बाजैत छथिन। एकटा नीक परिष्कृत बात सेहो थिक। भाषाके संस्कारके हमरा लोकनि सेहो एहिठाम देखैत छी आर युगक संस्कारके सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि विधाके संत पौलुस अपना युगमे युग संस्कारक रूपमे प्रकट कयने छथि। तिमुथियुसक बातमे और आगाँ बढ़ाबैत छथि आ हुनका आओर किछु सिखा रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि भावनात्मक दृष्टिकोणसँ संत पौलुस अपन अभिव्यक्तिके आरम्भ कऽ रहल छथि। ओ हुनका अपन पुतक रूपमे सम्बोधन कऽ रहल छथि, मुदा ओ वास्तवमे हुनक आत्मिक सन्तान रहनि। पौलुस एहि बातक तिमुथियुसक बाजि रहल छथिन, प्रभुक अनुग्रहमे मजगूत भऽ जाउ। यैह आजुओक युगक शोर अछि, यैह आजुओक युगक बात अछि। यैह बात आजुक युगमे प्रभु यीशु मसीह अहाँसँ बाजि रहल छथि, हमरासँ बाजि रहल छथिन कि हे हमर धियापुता, हमरामे अहाँ मजबूत भऽ जाउ। प्रभु यीशु मसीह अपन ओहि बातक बाजि कऽ मनुखक ओहि अनुग्रहके आनि कऽ मनुख जातिके मजबूत बनेबाके प्रयास कऽ रहल छथि। हमरा सभक प्रभुक अनुग्रहमे बलवंत होयबाक आवश्यकता अछि। प्रभुक अनुग्रहके कारणे अहाँ बचावल गेलहुँ हेँ। प्रभुक अनुग्रहक कारणे जे केओ नहि बचल छथि ओ बचावल जेताह। एहि बातके प्रतीकात्मक कोनो स्वरूप लऽ कऽ आगाँ नहि जेबाक अछि, मुदा प्रभु यीशु मसीहके स्पष्ट वक्तव्य इएह छनि कि जे ओ अपन अनुग्रहक कारणे अर्थात पिता परमेश्वरक महान अनुग्रहक कारणे ओ मनुख जातिके बचाबैत छथि। यैह प्रभु यीशु मसीह के विश्वास के बड़ दृढ़ गढ़ अछि। यह महत्वपूर्ण तथ्य सेहो अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। परमेश्वरक एकटा जग प्रसिद्ध प्रभुक दास एहि तरह कहैत छथि, प्रभुक गवाही दऽ रहल छथि, हमर पिताजी के मृत्यु भऽ गेल छल। कनि हुनक गवाही सुनियौक। ओ कहैत छथिन कि हमर पिताजी के मृत्यु भऽ गेल छल जहन हम मात्र 14 बरखक एकटा नेना छलहुँ हेँ, मुदा आब हमरा लग स्वर्गीय पिता जे हमर स्वर्गीय भऽ गेल छलाह हुनक किछु बात बचि गेल छल। किछु कालक के बाद ओहो सबटा धन सम्पत्ति जे ओ अरजि कऽ गेल छलाह सेहो खतम भऽ गेल, किएक तऽ हमर माय नहि कतहु काज करैत छली आ नहि ओ पढ़ल लिखल छली। तहन घरक सबटा बात समाप्त भऽ गेल। आब कोनो एहन वस्तु नहि रहि गेल जकरा बेचि कऽ हमरा लोकनि अर्थात हम दुनू माय बेटा अपन जीवन पालन करी। किछु कालक बाद हमरा सब बड़ अथाह सागरमे पड़ि गेलहुँ हेँ। अर्थात दुःख के महान सागर में डुबकी लगौनाइ आरंभ कऽ देलहुँ हेँ। काज खोजैत छलहुँ हँ, काज नहि भेटैत छल, किएक तऽ हम नान्हे छलहुँ। माय सेहो काज खोजनाइ आरम्भ कयली, मुदा हुनको काज नहि भेटैत रहनि। एहि तरह हमरा लोकनि दुनू माय बेटा बड्ड निराश भऽ गेलहुँ हेँ। आगाँ प्रभुक महान दास कहैत छथि कि हम तऽ प्रभुक लगमे गेलहुँ हेँ, केओ हमरा आबि कऽ कहला कि प्रभु यीशु मसीहके अपन जिनगी दियौक, तहन हम दुनू माय बेटा अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके देलहुँ हेँ। आ प्रभु यीशु मसीह के इजोत, प्रभु यीशु मसीह के आशा, प्रभु यीशु मसीह के मजबूती हमरा सभक जिंदगी में आयल आ हमरा सभक जिंदगी में हुनक इजोत अखनो धरि चमकि रहल अछि। एहि बातक लेल हम प्रभुक अपन हृदय सँ धन्यवाद रोज रोज दैत छियनि कि हे पिता, अहाँ धन्य छी, किएक तऽ जहन हमर पिता जे दैहिक पिता छलाह एहि संसार सँ पड़ौलाह, ओ हमरा दिस कहियो ध्यान नहि देलथि, किएक तऽ संसारक नियम अछि। मुदा जे हमर आत्माक पिता छथि, जे समस्त संसारक पिता छथि, जे प्रभु छथि, ओ सैद घड़ी आ सब कालमे मनुखक ऊपर ध्यान राखैत छथिन। वएह पिताक विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी, तकरे ऊपर अध्ययन करैत छी। किएक तऽ हम अपना आपके अपन स्वर्गीय पिताक पुतक जकाँ बुझनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ आ ओहि कालसँ हमर जिनगीमे इजोते इजोत आबि गेल, अपार शान्ति आबि गेल। हम अपन स्वर्गीय पिताक पुतक बेसी रूपेँ जानल जाइत छी। आ जहन हम सुनैत छी जे विश्वासी के छथि आ विश्वासीके विषयमे जहन हम कहियो सुनैत छी कि हुनक जिनगी नीक नहि छनि, तऽ हमरा एहि बातसँ बड्ड दुःख होइत छथि। ई हुनक गवाही छनि। एहि तरह ओ आगाँ बाजैत छथि। हुनक अन्तिम अभिव्यक्ति इएह छनि कि हे हमर भाय बहिन, हे हमर माता पिता, हम अहाँसँ यह विनती कऽ रहलहुँ हेँ कि सर्व सामर्थी परमेश्वर जे अपन एकलौता पुतके एहि संसारमे प्रभु यीशु मसीहके रूपमे पठौलथि, हुनका ऊपर विश्वास करू, अपन जिनगीके सबटा बात हुनके हाथमे दऽ दियौन, किएक तऽ ओ सर्वशक्तिमान छथि आर हुनक महिमा अहाँके जिनगीमे प्रकट भऽ रहल अछि। तहन प्रभुके महिमाके प्रकटीकरण जहन अहाँके जिनगीमे हैत, तहन अहाँ प्रभुके महिमामे ओहि अनुग्रहके देखब आर अहाँ प्रभु यीशु मसीहमे मजबूत भऽ जायब। निराश नहि होउ, प्रभुमे सबटा बात सम्भव अछि। ध्यान दियौक, किएक तऽ प्रभुमे सबटा बात सम्भव अछि। ई बड़ अद्भुत गवाही अछि। हम जहन एहि गवाहीके पढ़ैत छलहुँ हेँ, सुनैत छलहुँ हेँ, एक बेर सुननहियो छलहुँ हेँ आ एक बेर पढ़ने सेहो छलहुँ हेँ, तऽ हमरो मोन बड्ड गदगद भेल कि प्रभु सब काजक बड्ड स्पष्टताक साथ कऽ सकैत छथि। आ जाहि बातक अहाँ बहुते गवाह सभक सन्मुखमे हमरासँ सुनने छी, तकरा एहन विश्वास योग्य मनुखक सौंपि दियौक जे दोसराकेँ सेहो सिखाबयमे योग्य होइक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 2 पदमे देखैत छी। संत पौलुस भविष्यक प्रति बड्ड चिन्तित छथि। अर्थात् ओ चाहैत छथिन कि मनुख जातिके भविष्य खराब नहि होइक। आ हमरा सब सेहो जेना जानैत छी, हमरो सब अपन धियापुताक प्रति, अपना प्रति भविष्यक लेल विशेष चिन्ता करैत छी जे काल्हि कोना रहब, काल्हि की होइत। ई सब बातक लेल चिन्ता करनाइ आरम्भ कऽ दैत छी आ आजुक चिन्ता करनाइ बिसरा दैत छी। इएह हमरा सबसँ गलती होइत अछि, जाहि कारणे हमरा सभक जे सम्बन्ध पिताक सङ्गे रहबाक चाही, प्रभु यीशु मसीहक सङ्गे रहबाक चाही, से हमरा लोकनि नहि कऽ सकैत छी। इएह हमरा सबसँ बड़ गलती होइत अछि। इएह गलतीके सुधारैके आवश्यकता अछि। आगाँ देखल जाइत अछि, एहि तरह ओ भविष्यक प्रति बड़ चिन्तित रहैत छथि। ओ विचार करैत छथि जे जँ दोसर केओ आयत तऽ अपन बातक अर्थात अपन प्रभु यीशुक बातक कोना कऽ बतौताह। ई हुनक दोसर चिन्ता रहनि। अर्थात हमरा सभक एहि बातक सेहो चिन्ता करबाक अछि कि जेना संत पौलुस अपन प्रभुक बातक राखैत छलाह, हमरो सब गोटेक ओही तरह अपन प्रभुक बातक रखबाक जरूरत अछि। जे ओ कतेक नीक छथि। आब प्रभुक लेल ओ ठाढ़ होइत छथि। ओ कहैत छथिन कि हे प्रभु, हम तऽ मात्र असगरे बचि गेल छी। किएक युवा एहि प्रकारक लोक सबके ध्यान एम्हर ओम्हर कऽ दैत अछि जे युवा पीढ़ी एम्हरसँ ओम्हर भऽ जाइत अछि। एहि प्रकारे माध्यममे प्रभु यीशु मसीह छथि, मुदा हमरा सब गोटेके साध्य बनबाक जरूरत अछि। जँ हमरा सब गोटे साध्य नहि बनब, कोना कऽ साधल जायब? प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हमरा सब गोटे साध्य बनि कऽ प्रभुके सन्मुखमे आबी, जाहिसँ ओ हमरा सब गोटेके मनोके बुझैत जे देख लेत जे हमर ई धियापुता बनऽ चाहैत छथि, तहन ओ अवश्यक अहाँके अपन गोदीमे लऽ लेताह, अपन कोरामे लऽ कऽ कहता कि अहाँ तऽ हमर बेटा थिकहुँ हेँ, अहाँ हमर बेटी थिकहुँ हेँ। यह वास्तविक सत अछि आ यह सात्विक विधाक ऊपर हमरा सब गोटे पवित्र पोथी बाइबिलमे चिन्तन करै छी। यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 12 पदमे प्रभु यीशु मसीह स्वयं कहैत छथि कि हम तऽ पिताक काज करबाक लेल अयलहुँ हेँ आ हमरा खाली हुनके काज करबाक चिन्ता रहैत अछि। यह बात ओ अपन मनुखक रूपमे एहिठाम सिद्ध कयलथि। अर्थात जहन प्रभु यीशु मसीह स्वयं के पूर्ण मनुखत्व प्रकट करैत छथि तऽ ओ कहैत छथिन कि जे आज्ञा हमरा हुनका दिससँ भेटल अछि तकरा हम पूर्ण रूपेण एहिठाम पूरा करबैके। अर्थात हमरा सब गोटे को सिखा रहल छथि कि हमरो सब गोटे के इएह करबाक अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हमरासँ सीखू जे हम कतेक नीक छी, कतेक नरम छी। सोझ गपमे प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हमरासँ सीखू। आ जँ अहाँ निराश भऽ गेल छी तऽ अहाँके प्रभुके महिमामे अयबाक जरूरत अछि, अर्थात अपन जिनगीके निराशाके हटेबाक आवश्यकता अछि। अहाँ प्रार्थना करनाइ आरम्भ कऽ दियौ। जँ अहाँ कोनो तरहक चिन्तामे छी आ जँ अहाँक चिन्ता दूर नहि भऽ रहल अछि तऽ हमरा सङ्गे प्रार्थना करियौ अखने। एना हमरा लोकनि प्रार्थना करब, हे प्रभु, जतेक चिन्ता भाय बहिनीक छनि, हे प्रभु, हुनका सभक जिनगीसँ सभटा चिन्ताके अहाँ दूर कऽ दियौक। यीशुसँ प्राप्त करलाके बाद एहि तरहके विधिनात्मक चिन्तन जे कमजोर मनुखके कऽ दैत अछि, प्रभु एहि बातके जानैत छथि आर अहाँ आओर कमजोर भेल जायब। हमरा सब तऽ विश्वाससँ चलैत छी। देखबाक आवश्यकता यह अछि कि अहाँ विश्वासमे प्रभु यीशु मसीहके इजोतमे हुनक अनुग्रहमे कोन तरहक चाल चलि रहलहुँ हेँ आ तहने अहाँके पुरना स्वभावमे किछु परिवर्तन भेल अछि कि नहि। यह एक विश्लेषणात्मक तथ्य अछि। जँ परिवर्तन आबि गेल अछि तहन अहाँ बुझि जायब कि अहाँ प्रभु यीशु मसीहके धियापुता भऽ गेलहुँ हेँ, अर्थात बनि चुकल छी। मान्य नहि यह अछि कि प्रभु जे बात अहाँक जिनगीमे असम्भव छल से ओ सम्भव कऽ देने छथि। यह बात बुझि कऽ हमरा सब गोटेके प्रभुक संगे रहबाक अछि। हमर मित्रवर, प्रभुक दयासँ बड मजगूत भऽ जाउ। सोझ गपमे प्रभुक दयामे प्रभुक दयासँ बड मजगूत भऽ जाउ। एकटा नीक सिपाही मसीह यीशुक नीक योद्धाक जकाँ हमरा संगे दुःख उठाबियौक। केओ योद्धा जे लड़ाई पर जाइत छथि अपना आपके प्रतिदिनक झंझटमे एहि दुआरे नहि फँसाबैत छथि जे ओ अपन भर्ती करऽवलाके प्रसन्न करथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 3 पद आ 4 पदमे देखैत छी। अर्थात हमरा सबके प्रभुके यत्नसँ ढूँढबाक अछि। प्रभु जे काज देने छथि ओहि काजक बड़ जतनसँ करबाक अछि, विश्वासी भऽ कऽ करबाक अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके विश्वाससँ एको रत्ती एम्हर ओम्हर जेबाक जरूरत नहि अछि। प्रभुक धियापुता कोना कऽ सिपाही बनैक, कोना हुनक नीक सिपाही बनैक जाहिसँ हुनका प्रसन्नता भेटनि, एहि बातक खूब ध्यान देबाक अछि। इफिसियोक पोथीके आखिरी अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि सीखने छलहुँ हेँ जे विश्वासी एकटा आत्मिक युद्ध लड़ि रहल छथि आ हुनका एकटा नीक आत्मिक योद्धा वा सिपाही बनबाक आवश्यकता छनि। प्रभुक देबल गेल हथियारक ऊपर भरोसा करबाक जरूरत अछि। हुनक देबल गेल हमरा सभक लग बड मजगूत, बहुत धारदार वा अहाँ बाजि सकैत छी संसारमे सबसँ बेसी मजगूत हथियार देबल गेल अछि। ओ थिक परमेश्वरके पवित्र वचन जे पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि। हमर लड़ाइ दैहिक नहि अछि। हमरा तऽ लड़ाइ शैतानक विरोधमे लड़बाक अछि जे हमरा फाड़ि कऽ सैद घड़ी खायके कोशिशमे रहैत अछि। इफिसियोक पोथीमे हमरा लोकनि एहि अभिव्यक्तिके देखने छलहुँ हेँ 6 अध्यायके 12 आ 13 पदमे। एहि बातक स्पष्टता एहिठाम सेहो होइत अछि। संत पौलुस दुख उठा रहल छथि, मुदा ओ एको रत्ती एहि बातक लेल चिन्तित नहि छथि कि हुनक की हेतनि, काल्हि हुनका जिनगीक संगे की होबयवला छनि। मुदा हुनका एहि बातक चिन्ता छनि कि प्रभु यीशु मसीहक बात जे ओ हमरा द्वारा प्रकट कयने छलाह, की लोक एहि बातक बुझि रहल अछि? अर्थात जिनगीक बातक बातसँ बेसी किछु आर नहि, मुदा जिनगीक बातक लड़ाइसँ कोनो जरूरत नहि, मुदा जरूरत ई अछि कि जे वचन प्रभु यीशु मसीह अहाँक सिखौने छलाह, जे अहाँक सिखाबैत छथि, की अहाँ वा हम ओहि बातके अनुसरण कऽ रहलहुँ हेँ? ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। ओ बात प्रभुक कृपाक अनुसार अहाँक जिनगीमे हैत। ई उदाहरण अछि कि हमरा सब जहन प्रभुक संगे रहबैक तऽ हमरा सभक लजेबाक आवश्यकता नहि अछि। एक उदाहरणसँ अहाँ एहि बातक बुझि सकैत छी वा एहि बातक बुझल जा सकैछ। एक स्त्री बाजलीह जे हमर पति मरि गेलाह आ हुनक कमाईके एकमात्र साधन वएह छलखिन। आब हुनका जिनगीमे बड्ड बड़का समस्या आबि गेलनि। मुदा हुनका लग एकटा दोकान रहनि आ ओहि दोकानके के चलौतिक? मुदा जहन दोसर एक गोटे तैयार भेलाह, ओ हुनका दऽ देली जे अहाँ चलाउ। मुदा ओहि दोकानक सभटा कमाईके ओ एम्हर ओम्हर कऽ देलनि। तहन ठीक भेद इएह भेल कि हुनक अवस्था शनैः शनैः खराब होइत गेलनि, विशेष कऽ कऽ हुनक आर्थिक दशा। ठीक इएह बात होइत अछि जहन हमरा सब अपन जिनगीके कोनो खराब मनुखक हाथमे दऽ दैत छी तऽ हमरो सभक दशा एहि दोकानदारक जकाँ भऽ जाइत अछि जे दोसराक ऊपर भरोसा कऽ कऽ हुनका दोकानक चाभी दऽ दैत छनि आ ओ दोकान चला चला कऽ अहाँक पूँजीके खूब साफ करैत जाइत छथि। कालान्तरमे एक दिन एहन होइत अछि कि अहाँक सभटा पूँजीके ओ मारि कऽ अहाँक ओहिठामसँ विदा भऽ जाइत छथि। दोसर रोजगार शुरू करबाक लेल हुनका मनमे एकटा विषाद आबैत छनि। इएह कमाइ की लोक लऽ कऽ एहिठामसँ जेताह? ध्यान दियौक, कहियो नहि जेताह। सभटा कमाइ एहि संसारक एहिठाम रहत, अहाँक संगे किछु नहि जायत। मुदा अहाँक भेटत की एहि बातसँ? अहाँ प्रभुक संगे नहि रहब, अहाँ अधलोकमे पड़ल रहब। नीक हैत कि अहाँ अपन जिनगीके वा हम अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे पूर्णतः समर्पित कऽ दियैक। आ इएह अछि प्रभुक बाट, शान्तिक बाट आर खूब संयमसँ अपन जिनगीसँ हाथ धोयबाक नहि, मुदा खूब संयमसँ अपन जिनगीके प्रभुक हाथमे राखि देबाक जरूरत अछि। यैह ओ वास्तविकता अछि जे आत्मिक लड़ाई लड़ऽमे अहाँके मजबूत करताह, अहाँके मदद करताह आर अहाँके सांत्वना देताह। एहिठाम संत पौलुस तीमुथियुसके बता रहल छथिन कि जाहि बातक ध्यान अहाँके रखबाक अछि ओ यैह थिक। जाहि बातक संत पौलुस एहिठाम बाजि रहल छथि ओ यैह थिक। इफिसियोक पोथीमे एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। अर्थात एकटा खेलाड़ीक जकाँ ध्यान रखबाक अछि। एहि तरहेँ जँ अखाड़ामे जायवला पहलमान आ जँ विधिक अनुसार नहि लड़तैक तँ की ओ पुरस्कार पौताह? हम सोचैत छी जे हुनका कहियो पुरस्कार नहि भेटतनि। जँ ओ विधिक अनुसार जे ओतऽक विधि छैक ओहि अनुसार जँ ओ लड़ाइ नहि लड़तैक। दोसर तिमुथियुसक पोथीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक एहिठाम दोसर अध्यायके 5 पदमे देखैत छी। जे बात प्रभुक अछि, जे नियम प्रभुक अछि, ओहि नियमक अनुसार हमरा सब गोटेक अपन अपन जिनगीके व्यक्तिगत आत्मिक लड़ाइके लड़बाक आवश्यकता अछि। एहिठाम संत पौलुस विश्वासीके एक योद्धाक जकाँ देख रहल छथि, एकटा सिपाहीक जकाँ देख रहल छथिन आ विश्वासीके मिलऽवला पुरस्कारक विषयमे ओ गप कऽ रहल छथि आ तकर तुलनात्मक अध्ययनके सेहो दऽ रहल छथि कि अहाँ कोना कऽ अपन आत्मिक युद्धके जीत सकलहुँ हेँ आ पुरस्कार पाबि सकलहुँ हेँ। विश्वासीके एकटा नीक युद्ध लड़बाक जरूरत छनि। ओ युद्ध थिक आत्मिक, ओ कोनो गप करऽवला नहि, ओ कोनो दैहिक लड़ाइ नहि आ नहि ओहि लड़ाइ कोनो हथियारसँ लड़ल जेतैक, मुदा एहि लड़ाइके आत्मासँ लड़ल जेतैक आर आत्माक सामर्थ्यसँ, अर्थात प्रभु यीशु मसीहके आत्माक सामर्थ्यसँ जीतल जेतैक। फिलिपियोक पोथी 3 अध्याय तकर 14 पदमे जँ अहाँ देखबैक तऽ पायब एहि बातक। पहिल कुरिन्थियोक पोथी 9 अध्याय तकर 24 पदसँ लऽ कऽ 27 पद धरि एहि युद्धक विषयमे गप कयल गेल छैक। पौलुस बाजि रहल छथि, हुनक उद्देश्य इएह रहनि हुनक लक्ष्य सेहो इएह रहनि जे मसीही अपन दौड़मे अव्वल रहैक, आगाँ रहैक आ खूब प्रथम स्थान पर आबिक। मत्तीक रचल सुसमाचार 25 अध्याय के 21 पद में एहि बातक बताओल गेल अछि। ओ तऽ बड़ नीक लड़ाइके लड़बाक प्रयास कऽ रहल छथि। संत पौलुस कहलनि कि हम तऽ बड़ नीक लड़ाइ लड़बाक प्रयासमे छी, तकरे कोशिशमे लागल छी। हे विश्वास योग्य सेवक, अहाँ बड़ नीक लड़ाइके लड़ू आ प्रत्येक युगके अर्थात प्रत्येक युगक जे प्रभुक धियापुता थिकाह हुनक इएह काज छनि। आवश्यकता अछि कि प्रभुक संगे रहनाइ, आवश्यकता अछि कि प्रभु बाजि रहल छथि कि जे हम अहाँके 66 टा हथियार देलहुँ हेँ, अर्थात पवित्र पोथीमे कुल मिला कऽ 66 टा पोथी अछि। तेँ एहि 66 टा हथियारक अहाँ प्रयोग करियौक आर एहि हथियारसँ अहाँ अपन आत्मिक लड़ाइके जे संसारमे अहाँ लड़ि रहलहुँ हेँ जितबाक प्रयास करियौक। कोनो दैहिक लड़ाइ वा हथियारक लड़ाइ लड़बाक आवश्यकता नहि अछि। तहन जँ प्रभुक सामर्थ्य अहाँक जिनगीमे रहत, जँ प्रभु यीशु मसीहके संगति अहाँमे बनल रहत, तहन अहाँ सर्वोच्च जे हथियार अहाँके भेटल अछि, एहि हथियारसँ, एहि शक्तिशाली हथियारसँ अहाँ स्वयंके आगाँ लऽ जा सकैत छी। ओ 66 टा हथियार अछि। प्रभुक पोथीके 66 टा पोथी, पवित्र पोथी बाइबलके 66 टा पोथी, यैह थिक हमरा सब गोटेके 66 टा हथियार। एहि हथियारक प्रयोग कऽ कऽ हमरा सब गोटेके अपन अपन युद्ध जितबाक अछि। तकरा बादमे एकटा विश्वासीके एकटा किसानक जकाँ बनबाक अछि। विश्वासीक नीक पहिचान अछि हुनका नीक लड़ाइ वा लड़बाक छनि, हुनका नीक किसान सेहो बनबाक छनि। मेहनती किसानसँ अर्थात जे मेहनती किसान छथि हुनकेसँ एहि समस्त बातक सिखबाक अछि जे अपन उपजाक भाग मिलबाक चाही, अर्थात जे किछु उगा रहल छथि, जे किछु उपजा रहल छथि हुनका नीक भाग भेटनि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दोसर तिमुथिसक पोथी 2 अध्याय आ तकर 6 पदके। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ ओतऽ एहि बातक पढ़ि कऽ देखियौक, दोसर तिमुथिसक पोथी 2 अध्याय तकर 6 पद। अर्थात 6 पदसँ लऽ कऽ 14 पद धरि हमरा लोकनि एकटा नीक किसानक उपयोगिताक विषयमे, गुणक विषयमे देखैत छी जे पवित्र पोथीमे पढ़ि कऽ अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।